गो कते नीक हमर पुतोहु गो हे भगवान ई पत पुतोहु हमरा जेना लगै छै दुर्गा रहै भगवती लक्ष्मी सरस्वती गो कनिआँके नथिया केहन शोभै छै टीका केहन शोभै छै हे भगवान जहिने हमर पोता तेहने हमर ई पत पुतोहु गो चमकै छै कते एगो लड़ै छै टाङ्गमे पायल झुन्नुर झुन्नुर उठै छै मकला पूरा भए गेल हमरा सब ने कहै छलियै हमर पत पुतोहु कहिया एतै कहिया एतै। दादी, लड़ै छै अङ्गनामे चुम चुम की करै बनल छै। बनल बजे सुतल छै दादी? कते नीक लगै छै देखैमे। ओ ई तऽ सपना देबै छै दादी। हम कहै छलियै कि हमरा जिन्दा छै तऽ हमर पुतोहु पर पुतोहु हमर चलि एतै एगो मकला पूरा भए गेल हमरा। हे भगवान, लड़ै छै, बड़ी नीक लगै छै देखैमे। दादी, दादी, की बजै छली? कहाँ किछु बजै छलियै। कुछो नहि। कुछ नहि बजै छलै अखनी? अरे सपना देखै छली तो बजै छलियै। नींदमे बजै छलियै? हँ। कहाँ किछु हम बजलियै, हमरा कहाँ छै। हम सुनलियै यऽ, कहै छलै एगो कते नीक हमर पत पुतोह हेतै, झुनुर झुनुर चलतै, कते नीक टीका लगेने छै, ओ नाकमे कथी कहै छै से। हम कहाँ बजै छलियै? से तऽ बाजि लगलै, हम सुनलियो। अरे बाबा, माय बाबू कतऽ गेल? अंगनामे छै। अंगनामे छ? हँ, चल। सपना ये अखनी बैठ के की करै छियै अहाँ? ये दुआरि पर जतऽ ओने गाय माल बान्हल छै, घास भूसा देतै से हेबे ने करै छै, बैठ कऽ मुँह निहारैत रहै छै। ए बाप रे, तोरा मुंह पे तऽ चानी पिटायल छौ। नहि। एलियै जे बाप से रौदायल छै, छाहरि मे छै, तोरा कथी करै छौ हम? हँ, जेना अखनियो एलै बादसँ जे जिरेबै अक्षरमे ने। जिरायल छै। 1 घंटा 2 घंटा लोक जिरेबे करै छै कि 10 मिनट जिराबै छै? कखनो कतौ से आब बैठा तऽ बाप रे, एकरा तऽ धकजरे उठैत रहै छै। एकरा नजर मे हम एक बेर नहि बैठल रहियै। हम जे दिन भरि काम करिते रहै छियै तऽ हम कहै छियै जे हम जिराबै कहि कऽ कतबो कही तऽ ओहि लगे। लेखो ककर करिते छियै की? कनि कहै छै तब जे कतऽ जाइ छी? हँ, दै छै बरद के कथी भेलै? बैठ कऽ तऽ कहै छै तब जे। कहलियौ की, हमे नींदमे देखलियै हमर पत पुतोह एलै हँ, टीका लगेने छै, नथिया लगेने छै, लिपस्टिक आर छै, टांगमे पायल आओर लड़ै छै ने अङ्गनामे, छुम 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 झुम झुम उठै छै। एकदम देखलियै जेना मुँह जेना लक्ष्मी सरस्वती भगवती दुर्गे जकाँ। आ तऽ सपना कहियो अपना होइ छै? सपनामे सब एहिना सपनाइ छै तऽ सपनामे जे सपना छै से अपने भए जाइ छै, जरूरी नहि छै। ओहिना सपना सब सपनाइ छै। तऽ नहि है मामी, सब सपनाइ छै ने। बैठ। कहलियौ कि केहन अङ्गना भरि अङ्गना लड़ै छलै, बड़ी नीक लगै छलै देखैमे। देखलियै से मन कहैए कि जे जेना अङ्गनेमे कोनो गेल छै। छोड़ाके बियाह कए दे, हम देखबै। कोन छोड़ा के? पोताके। जो एना मन जो तो एना बाजे लगै छी मैं ओ दूध महा बेदरा कखनी बियाह करे वाला अखनी जे पड़े। बियाह करे के एज भेल छै ओकर, बियाह के नाम लै छै। मरि जेबै तऽ हम कहिया देखबै? अबे ओकरे माय सब फरि छै, हम बरद के घास दै छी। तकरा कहै छै तऽ फेफियाइए होइ छै। कनिया नीके कहलियै कि हमरा मन है लोलसा लगल यऽ, वएह हंस लगल रहैए तऽ भरि राति नींदमे वएह कनिये देखै छी। ठीक छै माँ, नहि कोनो दिक्कत, लेकिन अखनी बियाह करे के उमेर नहि भेल छै ने। पढ़ै छै लिखै छै, पढ़ऽ लिखऽ दियौ ने, तब करि देबै ने बियाह। कहियो तऽ बियाह करबे करबह, बेमरिया लोग छियै, मरि जेबै तब करबह, पोताके बियाह करबै। अखनी तऽ पैर छैतियै। पतपुतो आबैत, एक लोटा पानि दैत, एकर खाय लए दैत, सेवा करितै, हमरो मकलाना पूरा भए जैतियै। ये my, अखनी जे ओकरा बियाह करा देबै तऽ ओकर जिंदगी बर्बाद भए जेतै। पढ़ै छै, बुझलियै? बियाह करि देबै बियाह ने क्या दाना, बियाह काइयो के पढ़ैत रहतै। बियाह करि के नहि पढ़ सकतै ये my. ओ जोड़ा बियाइए उठै छै। बियाह करि देबै ने तऽ देश विदेश जेतै, कमाबै लए जेतै, तऽ ओकर पढ़ाइ तऽ बर्बाद भए जेतै बियाह ने। भए जेतै तऽ पढ़ल नहि हेतै, तैयो पढ़तै। हे अपन काम कर, कथी पाछू लगल छी? एकरा जखनी जएह मन फुरे छै सएह बजऽ लगै छै। कही तऽ इहो कोनो बात भेलै? अखनी बियाह करा देबै, ओ बच्चा ओकर देहमे छै की? अलहू के देबै मचान पर। हम फोकटिया बात सब एहन नहि हम बुझै। देबै मचान पर। अरे तऽ बेटा के देबै बियाह कनी कहियो काल करबे देबै। करबी ने रामलाल। हमरा गेल रहियै, ओकर बियाह रहै, पतपुतो के पैर छे छलै हे, हँसै छलै बुढ़िया। ललका नुआ पिन्हने रहै, ललका दौरा लेने रहै। हम कानि गेलियै। हेबे तऽ बियाह करे वाला हेतै तब ने बियाह करबी। कानूनो जे छै से इजाजत देतै बियाह करे के तब ने करतै बियाह। जब तक 20 बरिस नहि होइ छै तब तक बियाह नहि करै छै। से सब बुझना छी कि समाजे के होल होल पर लगल छी? नहि देखतै हमरा पोता बियाह। मर किया नहि देखे हेतै? पोरका खिना मैट्रिक पास करतै आ 12 मे जेतै, बियाह कए देबै, देखिए आँखोब के। इटहरी वाली के पोताके बियाह भेलै ने, मोनके सामान देलकै। हँ तऽ तोरा छौ पता तऽ हेतै ने ओहिमे बियाह। ओकर पत पुतोह टरंगमे से साड़ी निकालने एलै, कहै छै की लैत दादी, से कहै छै। तऽ कहतै ने गे, तोरो कहतौ। एना किया मन छोट करै छी? हम ठड़ा भेल रही। ओकर पुतोह दै छलै, दादी लबका कपड़ा पीन्ह लेथिन, से कहै छै। ए एनी आउ तऽ। हँ, कहू ने। एनी आउ ने। माँ ये, कहली कथी? नीकसँ समझा दियौ, बुझलियै? हँ। हमरा अहाँके कोनो देखियौ, पोता ओकरो छै। छोटे से तेल कुण देना छै, पोसना छै, पालना छै, कटोरी में के भात लए के कोरा कोरा अंगना अंगना बुला के खियेने छै, तऽ ओकरो अधिकार छै। हँ, कहि दै छियै तऽ से मायके बात। बढ़िआँ से समझा के कहि दियौ, अगर भए गेलै ओके तऽ हमहूँ ओके, अहूँ ओके, हमरा कोनो मतलब नहि छै। हेतै, हेतै। हमरा आरके दुनू प्राणी विचार केलियै, बुझलियै? तऽ ई कहलकै यऽ जे ओहो पोसना पालना छै, ओकरो पोता छै, ओकरो अधिकार छै। यदि बौआ मानै छै, बौआसँ पूछै लए कहै, बौआ मानतै बियाह करै लए तऽ करा देतै, से कहैत रहै। ककर बेटा या बेटी कहै छै पोता पोती जे हम बियाह करबौ, की कहतै? हँ गे दादी, करबै? नहि ने कहतै। तब ओ पूछि तऽ ले माय ने। बापके इच्छा छै, दादा दादीके, चाचा चाचीके करैके। नहि ये माय, आइ काल्हिके धिया पुता सुन बहुते अपने फैसला लिअ लगलै, बुझलियै? ताहिसँ कहै छी, पूछि लेतै ने अपन पोतासँ, जे करत तऽ करा देम अहाँ। उल्लाससँ की कहतै? दादीके हम बियाह करबै, से कहतै? नहि ने बोलतै। लिअ, हमरा लेट होइ छै, हम अथी करि लै जाइ छी। छियै, हम पुछबै छोड़। हेतै, अहाँ पूछि लेब। कही तऽ ओतबीटा उमेरमे छौड़ाके केना बियाह करि देबै? आ बुढ़ियाके पोत पुतोह लम देह जरल छै। आब कथी करियै हम? कह, छौड़ा मानतै तऽ करा देबै, आ नहि मानतै तऽ आब हम ओहिमे तऽ हम कुछो नहि कह सकबै ने। तब जानतै ओकर पप्पा। हमरा तऽ थाहे नहि भेटै छै बुढ़ियाके। सपनामे देखलकै तऽ आब विपनोमे वएह बात करै लए चाहै छै। जखनी तखनी, जखनी तखनी की ने की। केना करबी राम? कहाँ भेटै छै? छोड़ो। मर की कहै छी तू गे? जा ने मन जा जा मन सएह सएह करऽ लगै छी। कहिए लेबी तऽ की हेतौ? आ क्या लेबै? लड़की देखले छ? लड़की ताकले छै? क्या लेबै? ताकबी, खोजबी, लोकके कहबी, तब ने हेतै। तऽ की कहलको छोड़ा? की कहलको छोड़ा के माय? की कहलको? ओकर माय कहै छै अखनी केना हम बियाह करबै, छोड़ा नहि भेटलै। माय, बैठू ने। कह छै अगना घरमे नहि छै। छोड़ा कतऽ गेल छै? आब एतै कोनो से तब ने पुछबै। लाओ, एना जानते। कहै छै बेटाके पूछू। हँ तऽ नीके बात कहलियनि यौ, अपन पोतासँ पूछि लेतै जे बियाह करतै कि नहि करतै। आब धिया पुता के माय कोई गारंटी नहीं लेने छै। माय बाप बियाह करे ला रहबे कर जाओ ना से छोड़ी भगा के लए के चलि आबै छै। तऽ ओहिसँ तऽ भले कैये लेबी सएह ने ठीक छै, हमहूँ देख लेबै। हाँ तऽ कए लेबै, हम ही कए लेबै बियाह। कर भी तब ने हेतै। तऽ करबै ने, ककर मोन नहि छै? कहलियौ तऽ दुनू प्राणी हम तऽ कहलियौ, छौड़ा अगर कहतै बियाह करबै तऽ कए लेबै, आ बियाह दिन ठेकिया छौड़ा भागि जाय तऽ केहन मुँह है ककर? माइये। मुँह भरि कऽ हमरा बियाह कए दे। सुनू ने माइये, जबरदस्ती बियाह करा देबै ओकर, आ कहीं उ कनिया के बियाह कर के आनि देतै घरमे, अपना भागि जेतै, तब केना करबै? हाँ, तब इएह इएह ओकर अगाड़ी पछाड़ी करतै। से अनकर कहै। अनकर छौड़ा आबै छै जे पुछिए बैस। सब एके रंग होइ छै। धिया पुता कहूँ कहतै जे हम करबै। कह तऽ कोन एकरा जिद लागि गेल छै बियाह सियाह करे के लागी? खाना पीना सब चीज त्याग देलै। छोड़ो ने, आबै छै पूछू। खेनाइ पीना सब त्याग देलै यऽ, नहि खाइए भात। बरे सुने ने, कतऽ गेल रही? हाँ दादी। कनि पानि नहि आ लोटामे, कनि कलसँ पियब, कनि पानि लए कऽ तब कहबै, बैठतै तब कहबै कहबै। हाँ कही, भने आयल छै अखनी, ओकरे से खड़ियार के पूछि ले, ओकरे कही। ले दादी। बैठ ना। हाँ। कहलियौ की बौआ? हाँ दादी। माय बापके कहै छै तऽ कहै छै पोताके कही हमरा। की भेलै की माँ कहै पापाके? छी? किछो नहि भेलै। अथी कहलियौ कि हमे मरि जेबै, बूढ़ भेलियै, बेमारिया छै, तब तू बियाह करबही? हम तोरा बियाह दए कहलियौ जे बियाह कर, हमरा सेहनता लगैए, हम सपनामे हम वएह देखै छियै हरदम। हमर बियाह? हँ। हम अखनी बियाह करे वाला छियो? बुढ़िया न तऽ जै मन पड़ै सएह करऽ लगै छै। बियाह तऽ कहियो करबे नहि करबही। अखनी हमरा संग देखी तऽ पहिना छेबे करल छै। बियाह करती ने, हमरो सेहनता पूरा भए गेल। पर छै तू लड़तियै अङ्गनामे, एकर दैतियै, ओकरा पानि दैतियै। दिमाग ठीक छौ बुढ़िया? हमर दिमाग ठीके छै। तोरे सब परिवार मायके बापके तोहर दिमाग गड़बड़ायल छै। अखनी हम पढ़े लिखे वाला छियै, पढ़बै लिखबै तब ने। बियाह भए छै तऽ लोक नहि पढ़ै छै? तबो पढ़बी तऽ नहि हेतै? तब केना पढ़बै? तऽ बुढ़िया दिमाग खराब भए गेल छै बुढ़िया के। हमर दिमाग की बुढ़िया ने तऽ हम अखनी नहि करबै बियाह से, अखनी पढ़बै लिखबै, अपना पैर पर खड़ा हेबै, कोनो नौकरी लेबै। तखनी अपना पैर पर खड़ा छी, लड़ै छी तऽ लोगक पैर पर लड़ै छी। तऽ कमा के के खियेतै? हम ओकर काबिल बनबै तब ने। रौ बौआ, ओते कस के नहि बोले। ए बुढ़िया के बुद्धि खराब भए गेलो। बुद्धि के वएह दुआरे हमरा एतऽ बैठेली हँ। हँ, वही लए बोले रहियै। ओ तऽ नीके बात कहै छौ, कर ले बियाह, करा दै छियौ। सब टिक दिया एके रंग भए गेलो। केना के सबटा के दिमाग एके रंग भए गेलै? सही बात तऽ कहै छौ दादी, बियाह कर लेबही, कनिया एतै, हमरो आरके तऽ सेहनता लगल छै ने पुतहु हाथ के खाना। हौ बौआ, कर ले बियाह, हमरा आरके तऽ कम सम तोहर दादी के बड़ सेहनता लगल छौ तोहर हँ, कनिया हमरे हाथ के लगल खाय यऽ। लए। सेवा कर देतौ ने दादी के। कोनो अखनिये मरै छै से? है, केहन बात करै छी? साला एना के बोलै बाला छै? छलै, कहलियै कहलियै कनियाके पुतोहके मुँह देखायमे देबै, मरि जेबै, के देतै? बुढ़िया खाय लए तऽ भूख लागल छै, ताहि दुआरे कुछो कुछो फुरै छै एकरा। नहि खाइ छौ, बियाह कराइए के मानतौ, कहै छै नहि खेबै, हमर पोता के बियाह करा ले पानि पी। नहि पीबै पानि, तू बियाहे नहि करबी तऽ फेर देबै? नहि करब, नहि पीबै पानि। हम अखनी 5 साल बियाह दया नहि करबै। तोरा के जे जे मन से से कर, बुझले? हमर कपार देखो। ई कोनो बात छै? बियाह के नाम ले तऽ कपार खाइ छौ? तऽ खाइ छै ने तऽ अखनी हमर कपार में साटबी ने तऽ ओकरा। लोकके देखै छियै पोता सबके बियाह भेलै, लोक पैर छै छै, देखै छै, हँसै छै बुढ़िया सब। हमरो पत पुतोह आयत अङ्गनामे, हमहूँ देखब। ले, हम नहि करब बियाह से अखनी, तोरा के जे से मन से से कर। डाँटै बेटाके कहलियै तऽ वएह बात, पोतो कहैए वएह बात, पुतोहुओ कहै छै वएह बात। हमरा आरके कथी करिए माँ? कहतै तऽ हमरा आरके शख हेतै, कहबे केलिए ने। अहूँ सुनलियै ने, आब ओ नहि मानै छै तऽ जबरदस्ती करबै ओकरा। यौ यौ, सुनू ने। आयल छल छौड़ा, पूछते माय के, देखिए की की कहलक यौ। छौड़ा कहलकै कि हम पढ़ै लिखै छै, अखने हम बियाह नहि करबै। जब हम पढ़बै लिखबै, अपना पैर पर जागिर पर खड़ा हेबै, तब बियाह करबै। अखनी बियाह कए लेबै, ओकरा के जोड़ि कऽ खिएतै? जीवनके हम बर्बाद कए लिए। से कहलकै नहि करबै बियाह, भागि गेलै हमरे तऽ फटका। ठीके तऽ कहै छौ ने। कोन माय बाप, दादा दादी नहि चलते जे हमरा धिया पुताके पढ़ि लिख कऽ नौकरी हुअ, तकर बाद अपना पैर पर खड़ा हुअ, 2 पैसा कमबऽ लगतै तऽ बियाह करतै, तऽ बहुरियाके टिकली, रिबन, लारा, साड़ी साजा, ब्लाउज देतै कि सब दिना माइए बाप से मांगैत रहे? ठीके कहै छै ने। तू अखनी मरे नहि ने छी गे, अखनी तऽ तू 20 साल 30 साल जीबी मे। सेकेंड मे लोग चलि जाइ छै। आ सेकेंड मे चलि जाइ छै तऽ हमरा जानै छै जे हम जिन्दे रहब। हँ, तऽ पुरना घर रहबे करै छै, लवके घरमे आगि लागि जाइ छै, तकर कोन बात छै? ओ टेंशन पकड़ नहि लेना। 1-2 साल के बियाह बाद बियाह करबै, टेंशन नहि लिअ। हे ओ चल, हमरा कहलकै खाइ लए। 4-5 साल नहि करबै, तकर बाद करबै। चलू माइये, अहूँ खा लेब। नहि खेबै हम, जा, जाय दियौ। चलू ने, हम ओतै आनि दै छी अहाँके। हमरा आस रहै जे पोता कहते जे हंग दादी क्या देबो। आब हमरा फटकारल, हमरा हिके टूटि गेल। आब कहियो हम बियाहके नाम चर्चा नहि लेबै। जो, नहि लेबै हम बियाहके नाम, नहि खेबै। छौड़ा हमरा फटकारल हमरा।